हम दादी से करबा। बाप रे बाप, ई छौरा के देखो। कहै छलियौ लिपस्टिक पाउडर खुद लगा के देखी। रे बेहुदा, तू हमर मैं से बियाह करबी। आ तू जे हमरा माँ से बियाह करनी छु से? हेयौ। हां। जाउ ने, हम तैयार भऽ गेलहुँ कपड़ा लत्ता फेरू ने। हम सुनाउ ने, देखै छी कनिया हमरा केस रंग देलक हन, पूरा लिपस्टिक सब लगा के तैयार कऽ देलक। अरे की हम तऽ बोललियै? कपड़ा देखै छियै, पोता के साइकिल जिंदाबाद, झोरा टंगनहिए छी, जाइत गली मे कुर्ता कहबै सब की जे हमर ओहिठमा रखले अइ आ अहाँ तऽ जैते। अरे बाप रे बाप, चलू ने, तऽ रस्ते मे अहाँ जियान भऽ जायब। हँ, देखै छियै। हँ। कनिया जे हमरा काल्हि खुना जे साँझ मे कहलकै, ला मम्मी जे केस काला कऽ दै छी, आ उज्जर से कारी कऽ देलकै। आ अहाँके जे है देखै छियै, एनाहिते अहाँके उज्जर तेनाहिते हमर उज्जर छै, आ से कारी कऽ देलकै हन। आ तैयार कऽ के कहै अहाँके बढ़िआँ सजा के भेजब। तऽ कहू ने, हम गलती कहलहुँ हन एना जे अहाँके रास्ता मे जे छौड़ा अहूँ सब तैयार भऽ जाब ने, लेट भऽ जायब। जियान तऽ अहाँ भेले छी। हम बुझलहुँ कि अपने नहि? केलियै, हम कनिया कऽ देलकै हन। कनिया कऽ देलक तऽ अहूँके तऽ सोचि विचारि कऽ नहि चलै जे कहितियै जे कनिया कम से कम कहलियै। हमरा हिसाब के लगाउ जे हमसब आब भऽ गेल बूढ़ सूढ़, हमरा सबके छोड़ि दिअ। हँ। लेकिन कहलकै नहि मम्मी, जाइ छी नौता पुरे, अहाँके हँ। सजा के भेजब जे लोक देखतै तऽ कहतै कि हम फलना के साउस हेतै। ठीके छै, ठीके छै। कहावत छै हूँ। जे जहन कहते ने बूढ़ा हँ। अहाँके पुतोहु मानैया तऽ ओ तऽ देखबे करतै, कहबे करतै, देखियौ ने साउस के एकदम केहन एकदम टिप टॉप बना देलकै हन। तऽ पुतोहु हमरा तऽ करैया तब ने। देखी तऽ अहाँ एनाही जे जाय चाहै छी कनमा जे रवि के देखै छियै कि नहि? अरे बूढ़ रहो आ जवान रहो, लोक के आ ई बात रहे तऽ पूरा मेकअप सेकअप कऽ के लोक शादी बियाह में जाय है कन। लेट भऽ जेतै कनिया, बुझलियै? आ एते हमरा सजा देलियै, लोक की कहतै? अच्छा की हो, कोइ किछु कहतै? कथी कहतै? एते लेट होइए गेलै तऽ कनिका आओर लेट कऽ लेतै की हो जेतै? शादिये में ने जेतै कोनो अथी के। अरे देखियौ, अहाँ पूरा सिंघारे के लऽ एलियै सामान, हमरा तऽ बड़ा उच्च अथी बुझाय है। कथी बुझेतै? कुछो नहि बुझेतै। बुढ़ारी में गिरहारी पड़ जाए। रहऽ ने दियौ चुप। कनिया, लोक देखतै तऽ की कहतै हमरा दुनू बूढ़ा बूढ़ी के? आँय? देखियौ। कुछो नहि कहतै बाबूजी, बुझलखिन? अरे जरे वाला लोक कोना ही जरतै तऽ की केकरो चक्कर में मेकअप नहि करतै? लोक की कहतै, ई सब की लगबै छै हमरा मेकअप सेकअप सब? अहाँ चुप ना। ठीक छै, सजा दियौ, सजा दियौ। हम तऽ बुझै छी ने हमरा बाबूजी। बूढ़ के, हम बूढ़ सनक छी आ हिनका तऽ एके बेर तेहन अहाँ बना देलियै हन जे हिनका आगू मे तऽ रवीना टंडन फेल छै। ओहे चलते देखती हम कहलियै की जे मौसी के भी बेटा के बियाह है तऽ कैला हमर माँ जेतै पाकल केस लऽ के देखबै ला, लोक कहतै कि बुढ़िया हो गेलै। ओहि चलते हम कहलियै कि माय अहाँ रुकू, राइते में हम 22 मन लगा के माय के केस के करिया देलियै। देखै छियै केहन कऽ देलकै कारी। हाँ, आ कहै छै कि एकदम अहाँ सब मौगी के फैल कऽ के आ डीजे पर ठुम डांस करब। देखियौ रुक बुढ़ारी माँ, में एनी डांस घुर। करबै, देखियौ। हम्म। देखियौ। अरे देखतै की, देखाबे वाला चीज है तऽ देखेतै कथी? देखियौ। ए, भऽ गेलै ने, आब छोड़ि ने दियौ। रुक जाथिन ना बाबूजी। कत्ता गेली रे? हाँ, की रहो? घरे में घुसल रही। हाँ, आ की? बापो के बोले नहीं। ओ बाबा, चलो चलो चलो। की भेलो, की मैं भेलो? मम्मी बोल रहे। हाँ। की भेलै ये? चलबै नहि? ये दाय, ये छौड़ा के देखो। दाय, तू बैठ। कोथी लगा लेलियै? ये तू जे ई बनमारुस हो गेली, ई पूरा पाउडर तू पोति लेली। माय देखसी, ई पाउडर हम घमौरी ला लायल छलियै आ ई छौड़ा के देखियौ पूरा मुंह में पोति देलकै। मुँह में पोत लेलकै। जोकर जकाँ लागै छै रे देखै मे रे। मैं हम बियाह करबो। बियाह करतै। तें हम लगा लेलियै उनका पाउडर सब। कथी कहली? तू पाउडर लगा के बियाह करबी? हाँ। हाँ, कोढ़ी बा ये, पाउडर लगबे से कहीं बियाह होइया? हम मौसी के जब बियाह भेल है हाँ। तेनाहिते ना पाउडर लगल छै के हमरा दिमाग नहीं है, ओहि चलते हमहूँ लगा लेलियै हमहूँ। बढ़िया कोढ़ी बा मर्जी वाला के माँ। फंसा दे, बुझलियै कि रे नहि? तू जे कहै छी हम बियाह करब पाउडर साउडर लगा कऽ, हाँ। तोरा पचमा में नाम लिखेलियऽ तऽ तू 5 बेर फेल होली। तू अभी जवान नहीं होले, हम बच्चे छा, तऽ तू केना बियाह अभी करबी रे? ए, हम बियाह करबो। देखियो देखियो कोढ़ी बा के, अहें समझैयो ने ये। कह कह बौआ, कही ने, देखै छी छोरा केना करे कौन। आ ई जवान होल है, ई अभी बच्चा है, ई अभी पढ़े लिखे वाला है, कन खेला कूदे वाला अभी दिन है। रे रे, ई तऽ बहू को बता ने छौ, एकरा नदिया था, एकरा देखै छी 5 बेर केलको हन, पचमा में फेल, आ ई बियाह करतै। रे छोरा रे रे, एकरा बौआ रे, समझाही ने रे। समझाही ने छोरा के रे, देखै छी केना आ करे। कोढ़ी बा, तोरा ई के बुद्धि देलकौ कि तू बियाह करबी? बियाह करे वाला हो गेली तू? के खोल सिखा के देलकै? बता, ओकरा हम घर में ढुकि कऽ चीर कऽ धऽ देबै, नोच कऽ खोसि देबै हम, जे हमरा बेटा के ई गलत लाइन में लऽ जाय, गलत बुद्धि हे कर। कनिया ठीक बात कहलियै। आ सब जे गलत बात सब सिखेतै। हां बताइयो अहीं कहियौ ना। यो ना बियाह को कहलियै बियाह तोरो जो सनकल छै पागल छै। हम रखने छियै यो दिमाग में गोबर बियाह खाली करा दे। अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै। रखने छियै रहू ने धिया पुता छै, एकर बात के कम से कम समझऽ पड़तै, समझाबऽ पड़तै। अच्छा ई पहिले बता, बियाह जे तू करबीही से कतौ लड़की आर देखने छै कि नहि देखने छै? ओ देखने छियै, खाली तू सब मारबू ना ना करा देबू ना शादी। अच्छा कहबे तहन ने लड़की कतौ छै केहन छै? लड़की लड़की रखने छी तो सही में लड़की समाज में नाम कटेबी, हमर समाज में ना कटेबी की ना नाम कटेतै, नाम रोशन करतै। सुन ने सुन, समाज में नाके कटा दे। लड़की देखने छी? हां बाबू जी सुनथिन हयै, अहाँ खोल के पूछियो रे कहूं पर लड़की से केकरो से चक्कर कर कि कोनो लड़की के पसंद करे छी? कोनो लड़की के पसंद करे छी की या रखने छी लड़की के? ना हम रखने छी, खाली तू सब कह दो बियाह कराबू मारबू पिटबू नै ना। लड़की लड़की समाज में नाको कटा देतै, त नाको कटा देतै। हां कटेबे करतै। लड़की कौन है बताई जल्दी। बताइया त बताई बताइया मारबू नै ना। अच्छा नहीं मारबू को? हां वो भारी की करा देबी ना बियाह। वो मतलब हम सब हां कहबो तब तू कभी। हां बताई लड़की कौन है बताई। ई कोई बात जिया नहीं देत हमरा सब के गांव में लोग तो कटाए देते। हां अहाँ के कहै छी कि गांव में हम बुझै छलियै, हमरा होइ छल जे ई जे एकदम बुड़बक छै, हैं 5 बेर पचमा में फेल केलकै हन। पोता के बिस्कुट आन के दिया समोसा। की करबै धिया ना काका ना का देबे करबै ने, लेकिन की करबै आब कहू की कहै छै बियाह। हम तऽ जतियै कि हमरा पेट में एहन ढल्ला मल्ला अकलेल बकलेल पलै है तब 3 महीना पर एकरा हम गिरा लेतियै बच्चा, मगर एहन अरे पूछी ने रे तू ही पूछी ने जल्दी पूछ ने। पूछियो हमरा देरी होइया जाय में। ये तो है कम जब नौता ये तो ये शादी के दिन हुआ डीजे हां तो तू सब खाली बोली ना। हां बताई ना। हां नहीं ना मारबू नहीं ना। नहीं मारबू। अच्छा नहीं मारबू नहीं मारबू। शादी करबू ना? हां करा देबो कह। हम दादी से करवा। बाप रे बाप ई छौरा के देखो कहै छलियो लिपस्टिक पाउडर खुद लगा के देखी रे बेहुदास तू हमर मैं से बियाह करबी? तू जे हमरा मां से बियाह करनी छु से? अरे छरा तोरा मारते मारते पीठी के लाल कर दो बुझली की ना। छरा केन बात बात सबके सामने हमरा बाप रे बाप देखो तोरा लाल सामने होलो रे।